Hello friends, this is Shyam and welcome to Aditya arts classes. Aditya arts classes में अहाँ सब मित्रक के स्वागत अछि। आइ हम लऽ कऽ अयलहुँ हन क्लास 12वीं के टॉप 30 ऑब्जेक्टिव क्वेश्चन, जे अहाँ सबके आबैवला एग्जामके लेल काफ़ी इम्पोर्टेंट अछि। हम एक एक क्वेश्चन पर मेहनत केने छी, तऽ अहाँ सब एक एक वीडियो के और एक एक क्वेश्चन के जरूर देखब, कियाकि अहाँके लेल हम क्लास 12वीं के मैथिली के सम्पूर्ण तैयारीके शुरुआत कऽ देने छी। एहिसँ पहिले अहाँके हम मैथिली के पार्ट 1 और पार्ट 2 के सारांशक वीडियो अपलोड कऽ देने छी। तऽ अहाँ सब अगर ओहि सब वीडियो के अखन तक नहि देखलहुँ हन तऽ वीडियो के लिंक हम डिस्क्रिप्शन में डालि दै छी, ओतऽसँ अहाँ सब देख सकै छी, नहि तऽ प्ले लिस्ट से भी जाके अहाँ सब वीडियो के देख सकै छी। अहाँ सब अगर कोनो फैकल्टी के विद्यार्थी छी, चाहे साइंस के छी चाहे आर्ट्स के चाहे कॉमर्स के, तीनों फैकल्टी के विद्यार्थी के लेल ई वीडियो और जते हम मैथिली के पढ़ा रहल छी अहाँ सबके लेल काफ़ी इंपोर्टेंट है। ई नहि सोचियौ जे हम साइंस के छी तऽ हम कॉमर्स के छी तऽ हम आर्ट्स के छी, तीनों फैकल्टी के एके गो बुक होइ छै मैथिली। एहिके लेल अहाँ सबके हम तैयारी करवा रहल छी, अहाँ सब शुरूसँ अंत तक देखियौ। चलू हम समय नहि गबै छी, अहाँ सबके लेल हम जे ऑब्जेक्टिव क्वेश्चन लऽ कऽ अयलहुँ हन, जे एक एक क्वेश्चन पर हम मेहनत केने छी, शुरू करै छी ऑब्जेक्टिव क्वेश्चन। और अहाँ सब अगर चाहै छी हम क्लास 12वीं मैथिली और हिंदी के तैयारी करी तऽ अहाँ सब चैनल सब्सक्राइब कऽ सकै छी और बेल आइकन के प्रेस कऽ देबै, किया तऽ अहाँ सबके हम part by part objective, subjective आ सारांश लऽ कऽ एहि चैनल के माध्यमसँ लऽ कऽ आयब। अगर अहाँ सब सब्सक्राइब केने रहबै कि जहिना हम कोनो वीडियो अपलोड करबै अहाँ सबके नोटिफिकेशन चलि जायत और अहाँ सब घर बैठे तैयारी कऽ सकै छी। किया तऽ जानि सकै छी कोरोना के अभी काल अछि जे ऑफलाइन क्लास संस्था सब बंद अछि। चलू ठीक छै, तऽ हम समय नहि गवाबैत हम पहिल क्वेश्चन के ओर चलि रहल छी। अहाँके पहिल क्वेश्चन अछि, वसंत ऋतु में नायिका के अभिलाषा की होइत अछि? वसंत ऋतु में नायिका के अभिलाषा की होइत अछि? अहाँके सामने में चारि गो ऑप्शन अछि मित्र सब, नायक सँ मिलबाक लेल, अपन लोकसँ मिलबाक लेल, ए और बी दुनू, ओहिमे सँ कोनो नहि। तऽ वसंत ऋतु में देखियौ अहाँके मैथिली के पार्ट 1 अछि वसंत ऋतु, तऽ नायक यानी कि नायिका के अभिलाषा रहै छै ककरा से मिलबाक लेल? तऽ नायक सँ। नायिका के अभिलाषा ककरा से मिलबाक रहै छै? नायक सँ मिलबाक लेल अभिलाषा रहैत अछि। ठीक छै, चलू हम क्वेश्चन नंबर 2 पर, क्वेश्चन नंबर 2 अछि अहाँके, ज्योतिश्वरक जन्म कहिया भेलनि? ज्योतिश्वरक जन्म कहिया भेलनि? अहाँके सामने चारि गो ऑप्शन अछि, 1294 ईस्वी, 1292, 1291 या 1283 ईस्वी। तऽ अहाँके जे 2 के सही उत्तर भऽ जायत ए भऽ जायत, यानी कि ज्योतिश्वर के यानी ज्योतिश्वर के जन्म भेल छल अहाँके कहिया? 1294 ईस्वी में हिनक जन्म भेलनि। चलू क्वेश्चन हम 3 के चलि रहल छी। क्वेश्चन नंबर 3 अछि, ज्योतिश्वर के जन्म कोन गाम में भेलनि? यानी ज्योतिश्वर के जन्म कोन गाम में भेलनि? अहाँके सामने चारि गो ऑप्शन अछि, पाली, नरार, सौराठ, ककरोल। देखियौ यानी कि ज्योतिश्वर के जन्म भेल छल अहाँके पाली में, कतऽ? पाली में। 3 के अहाँके उत्तर ए भऽ जायत। चलू क्वेश्चन हम 4 के ओर चलि रहल छी। अहाँ देखियौ अहाँ सबके लेल एक एक क्वेश्चन पर मेहनत कयल गेल अछि, किया तऽ जानते छी एक एक क्वेश्चन के टाइप करबैके लेल यानी कि मैथिली में टाइप करबा कहिना कते हार्ड होइत अछि। हिंदी तऽ जानते छी तुरंते टाइपिंग भऽ जाइ छै, मुदा मैथिली में टाइप करबाक लेल मोबाइलसँ चाहे लैपटॉपसँ बड़ मेहनत लगै छै। चलू एहिके लेल अहाँ सबके लेल हम एक एक क्वेश्चन पर काम केने छी, ध्यान देबै। वर्ण रत्नाकर किनकर कृति अछि? अहाँके सामने चारि गो ऑप्शन अछि, ज्योतिश्वर, मनमोहन झा, ललित या भाग्यनारायण झा। यानी कि क्वेश्चन अछि वर्ण रत्नाकर किनकर कृति अछि? ज्योतिश्वरक, मनमोहन झा, ललित या भाग्यनारायण झा। तऽ 4 के अहाँके उत्तर भऽ जायत ज्योतिश्वर। कथी हेतै कहियौ मित्र सब? ज्योतिश्वर अहाँके 4 के उत्तर भऽ जायत। चलू क्वेश्चन हम 5 के ओर चलि रहल छी। ज्योतिश्वरक पिता के नाम की छलनि? ज्योतिश्वरक पिता के नाम की छलनि? अहाँके सामने देखियौ 4 गो ऑप्शन अछि, गणेश ठाकुर, मनमोहन झा, महेश ठाकुर, गणपति ठाकुर। मुदा देखियौ एगो बात थोड़ा हमरा मिसिंग भेल जे अहाँके हम एहिमे जे ज्योतिश्वरक पिता के नाम नहि देने छी, ठीक छै, यानी कि कोनो 4 में से कोनो नहि छै एकर, मगर ज्योतिश्वरक पिता के नाम अहाँके छी धीरेश्वर ठाकुर। की छै नाम? धीरेश्वर ठाकुर। ठीक छै, याद रखम धीरेश्वर ठाकुर अहाँके हिनक पिता के नाम छै। ज्योतिश्वर पिता के नाम की छै? धीरेश्वर ठाकुर। देखियौ हम ऑप्शन देलियै 4 गो, मुदा जे छै कने टाइपिंग करबाक टाइम में मिसिंग थोड़ा भऽ गेल हमरा, यानी कि हिनक पिता के नाम छै धीरेश्वर ठाकुर, से हम नहि देने छी, किया तऽ अहाँ देख सकै 4 ऑप्शन में धीरेश्वर ठाकुर नहि अछि। तऽ याद रखम 5 के अहाँके उत्तर भऽ जायत कथी? एहि 4 में से कोनो नहि हैत, 5वां ऑप्शन हम दऽ रहल छी धीरेश्वर ठाकुर। चलू क्वेश्चन नंबर हम 6 के ओर चलि रहल छी। फूलक सबलता कोन ऋतु में होइत अछि? फूलक सबलता कोन ऋतु में होइत अछि? अहाँके सामने 4 गो ऑप्शन अछि, वसंत ऋतु, शरद ऋतु, ग्रीष्म ऋतु, हेमंत ऋतु। तऽ 6 के जे अहाँके उत्तर भऽ जायत डी, कोन ऋतु? हेमंत ऋतु। ठीक छै, चलू क्वेश्चन नंबर 7 की ओर चलू। क्वेश्चन नंबर 7 अछि छात्र सब, शिशिर ऋतु में सूर्यक गति कोन दिशा में रहैत अछि? शिशिर ऋतु में सूर्यक गति कोन दिशा में रहैत अछि? पूरब, पश्चिम, उत्तर, दक्षिण। तऽ 7 के ध्यान देबै, यानी कि शिशिर ऋतु में अहाँके सूर्य गति जे रहै छै अहाँके दक्षिण दिशा में, एहिके लेल 7 के उत्तर भऽ जायत अहाँके डी, दक्षिण। चलू क्वेश्चन नंबर 8 के ओर चलू। क्वेश्चन नंबर 8 अछि, कनकट्टा कोन समास होइत अछि? कनकट्टा कोन समास होइत अछि? तऽ ध्यान देबै अहाँके सामने 4 ऑप्शन, बहुव्रीहि, तत्पुरुष समास, द्वंद्व समास, कोनो नहि। यानी कि कनकट्टा जे छै अहाँ सबके बहुव्रीहि समास होइत अछि। कोन समास? बहुव्रीहि समास होइत अछि। ठीक छै, चलू सब अगर अहाँ सब समास के वीडियो नहि देखलहुँ हन तऽ अहाँ सब समास के हम ट्रिक बाय ट्रिक बतेने छी, तऽ वीडियो समासक जे वीडियो अछि ओ अहाँ सब जाकऽ देख सकै छी, ओकरो वीडियो हम वीडियो के लिंक डिस्क्रिप्शन में हम डालि देब। चलू क्वेश्चन नंबर हम 9 के ओर चलै छी। मैथिली में राष्ट्रीय स्तर, मैथिली के राष्ट्रीय स्तर पर समाहत के करौलिन मैथिली के राष्ट्रीय स्तर पर समाहत के करौलनि? अहाँके सामने 4 ऑप्शन अछि, ज्योतिश्वर ठाकुर, गंगानाथ झा, उमेश मिश्र, हरिमोहन झा। तो ध्यान दियौ, मैथिली के जे राष्ट्रीय स्तर पर जे मान्यता प्राप्त करवेलखिन तऽ ज्योतिश्वर ठाकुर। दोनों के उत्तर अहाँके ए भऽ जायत। क्वेश्चन नंबर 10 के चलू। सीमंतनी कोन कोटिक यानी क्या सीमंतनी जे अछि कोन कोटिक कथा थिक? सामाजिक, धार्मिक, शिक्षाप्रद और आर्थिक। देखियौ सीमंतनी जे छै अहाँके शिक्षाप्रद कथा छै। की छै? शिक्षाप्रद। अहाँ सब अहाँ सीमंतनी के हम कथा बतेने छी, अहाँ सब देख सकै छी, वीडियो लिंक डिस्क्रिप्शन में अछि। क्वेश्चन नंबर 11, सीमंतनी कथा के लेखक के छथि? सीमंतनी कथा के लेखक के अछि? ज्योतिश्वर, तंत्रनाथ झा, परमेश्वर झा, हरिमोहन झा। 11 अहाँके उत्तर भऽ जेतै, यानी कि ज्योतिश्वरक कथा के लेखक अछि अहाँके अछि ज्योतिश्वर के। सीमंतनी कथा के लेखक अछि मित्र सब ज्योतिश्वर। चलू क्वेश्चन नंबर 12 के चलै छी। परमेश्वर झा के जन्म कहिया भेल? परमेश्वर झा के जन्म कहिया भेल? अहाँके सामने 4 ऑप्शन अछि, 27 दिसंबर 1856 ईस्वी, 27 दिसंबर 1855, 27 दिसंबर 1854, 27 दिसंबर 1853। देखियौ यानी कि परमेश्वर झा के जन्म भेल छल अहाँके यानी कि 27 दिसंबर 1856। अगर अहाँ सबके वीडियो पसंद आबैत अछि तऽ वीडियो के लाइक जरूर करब, कियाकि अहाँ सबके लेल हमारा बड़ मेहनत लगै छै वीडियो बनबैके लेल, कियाकि अहाँ सबके एक एक लाइक हमरा मोटिवेट करैत अछि और हम अहाँ सबके पढ़ाबी और वीडियो बनाबी, किया तऽ अहाँके वीडियो एक लाइकसँ हमरा बड़ मोटिवेट भेटैत अछि। चलू क्वेश्चन नंबर हम 13 के चलै छी। परमेश्वर झा के जन्म कोन गाम भेलनि? यानी परमेश्वर झा के जन्म कोन गाम भेलनि अहाँके बताबैके अछि। तरौनी में, सरिसब में, रहिका में, ककरोल में। देखियौ तऽ 13 के जे उत्तर भऽ जेतै अहाँके परमेश्वर झा के जन्म भेल छल मित्र सब कतऽ? तरौनी में। कतऽ? तरौनी में। ठीक छै। चलू क्वेश्चन बराबर हम चलै छी 14 के ओर। परमेश्वर झा के निधन कहिया भेलनि? परमेश्वर झा के निधन कहिया भेलनि? अहाँके सामने में 4 ऑप्शन अछि, 30 जून 1922 ईस्वी, 30 जून 1923 ईस्वी, 30 जून 1924, 30 जून 1925। तऽ देखियौ परमेश्वर झा के जे अहाँके जे निधन भेल छलनि 30 जून 1924 ईस्वी तक, यानी कि ई, बी और डी गलत, सी सही। 14 के अहाँके एकदम से सही उत्तर भऽ जायत सी। चलू क्वेश्चन हम 15 के ओर चलै छी। परमेश्वर झा के कोन ईस्वी में व्याकरण केसरी आ महोपदेशक उपाधि भेटला? परमेश्वर झा के कोन ईस्वी में व्याकरण केसरी आ महोपदेशक उपाधि भेटला? मित्र सब देखियौ अहाँ सामने 4 ऑप्शन अछि, 1908, 1918, 1902, 1904। तऽ 15 के जे अहाँके उत्तर भऽ जायत ए, यानी कि 1908 में परमेश्वर झा के महोपदेशक उपाधि भेटलिन। चलू क्वेश्चन हम 16 के ओर चलै छी। क्वेश्चन नंबर 16 अछि, राजा चित्रवर्मा के कोन वस्तुक लालसा छलिन? राजा चित्रवर्मा के देखियौ कोन चीज के लालसा, कथी के शौख लागल अर्थ के, यानी कि धन के, अर्थ के, धन के, यश के, कन्या के। राजा चित्रवर्मा के जे लालसा छलै रहए जे हमरा एकटा कन्या होइत रहए, यानी कि एकटा पुत्री बेटी होइत रहए, ये कन्या के लालसा छलै यौ, कथी के? कन्या। तऽ 16 के अहाँके डी उत्तर सही भऽ जायत। चलू क्वेश्चन हम 17 के चलै छी। राजा चित्रवर्मा के कोन ठाम, यानी कि राजा चित्रवर्मा कोन ठामक राजा छलाह? आर्यावर्त, आसाम, बिहार, मगध। तऽ देखियौ राजा चित्रवर्मा छल अहाँके कतक राजा छलखिन? तऽ आर्यावर्तक राजा छलखिन के राजा चित्रवर्मा। क्वेश्चन नंबर 18, नव ज्योतिषीक स्वभाव केहन छलनि? नवका ज्योतिषी सभा में अयलै रहए जे कहलकै रहए अहाँ सब तऽ ठीके अछि मुदा 14वें वर्ष में वैधव्य भऽ जायत। ओकर स्वभाव केहन रहै यौ? तऽ ओकर स्वभाव रहै अहाँके तीव्र रहै। केहन? तीव्र। ध्यान देबै, इहोके सारांश अहाँके अपलोड कऽ देने छी, लिंक डिस्क्रिप्शन में अछि। चलू क्वेश्चन नंबर 19 के चलै छी। कुसुम वंदनाक रचयिता छथि? कुसुम वंदनाक रचयिता के अछि? गोविन्द दास, कुमार गंगानंद सिंह, हर्षनाथ झा, सोमदेव। 19 के अहाँके उत्तर भऽ जायत यानी कि ए गोविन्द दास, यानी कि कुसुम वंदना रचयिता के छै? तऽ गोविन्द दास रचयिता छै। चलू क्वेश्चन नंबर 20, बाल लीलाक रचनाकार छथि? बाल लीलाक रचनाकार के अछि? मनबोध अछि, ऑप्शन अछि मनबोध, परमेश्वर झा, लाल दास ललित। अहाँके देखियौ पर बाल लीलाक रचनाकार जे छै अहाँके के छै? मनबोध छै, सॉरी मनबोध हेतै, ए हत उत्तर अहाँके सही। क्वेश्चन नंबर 21 के जोड़, क्वेश्चन नंबर 21 सही छै अहाँके। सोहरक रचयिता छथि, यानी कि सोहर जे छै कने बाल लीलासँ लेल गेल अछि सोहरक, यानी कि भगवान कृष्ण के जन्म पर जे सोहर गाबै लए जाइ छै, चाहे गाँव घरमे देखै छी जे बच्चाके जन्म उत्सव पर सोहर गाबै लए जाइ छै, तऽ वएह सोहरक अहाँके मैथिलीके पाठके अछि। तऽ सोहरक रचयिता छथि पंडित गोविन्द झा, डॉक्टर भीमनाथ झा, मनमोहन झा, हर्षनाथ झा। तऽ 21 के मित्र सब यानी कि सोहर के रचयिता के छै? तऽ हर्षनाथ झा छै यौ, के? हर्षनाथ झा। मारू उत्तर डी एकदम से सही। चलू क्वेश्चन नंबर हम 22 के और 22 छै, क्वेश्चन नंबर 22 ध्यान देबै। झरल तरेगन मलिन भरुकबा पवन चलै अलबेला, एहि पाती कोन पदसँ लेल गेल? देखियौ अहाँ सबके कविता छै जे सोमदेवक लिखल छै, ठीक छै, किनकर? सोमदेवक लिखल छै। ध्यान देबै, एहि अहाँके हम ई जे कविता छै पूरा हम कविता हम बता देने छी। कविता छै अहाँ सबके उठा, ध्यान देबै, उठा कृषकसँ लेल गेल छै। उठा कृषक झट कर मुख मंजन, आबै नहि सुतक बेला, झरल तरेगन मलिन भरुकबा पवन चलै अलबेला, हुकरी हुकरी लेरू कुदै छै, पगहा महिष झमारै, नहा नहा पोखरि भरी उषा, सिनुरल केश पखारे, मेघना मेघनी मेघना मेघनी चेंगना चेंगनी आंगन करैछ खेला, ओस करी अइ फसिल तक, ध्यान देबै, कहै छै ओस झड़ी कऽ फसिल तरै छै, पनपियाई के बाटे सजमनि घेरा कचमछाइ छै हँसी हँसी डोलबै टाटे। एहिके बाद छै अहाँके काजुल लोकक बाट घाट पर रंग बिरंगी मेला, कैंचा वाला दूध पियै छै पैंचा वाला चाहे, जे भरि दिन खटै जन बरदक पेट पड़ल छै धाहे, अधिकारक एहि भोर सोम जे सूतल छै चल गेला, उठा कृषक झट कर मुख मंजन आबे बे सूतक बेला, झरल तरेगन मलिन भुरुकबा पवन चलै अलबेला। तऽ ई जे छै कन अहाँके कविता जे छै कन अहाँके यानी कि सुबहके जे रहै छै कन अहाँके प्रातः कालके वर्णन कयल गेल अछि जे उठा कृषकसँ लेल गेल छै सोमदेवक रचना। तऽ अहाँके ध्यान देबै ई कविता छी अहाँ सबके हम एक एक सारांश लऽ कऽ अयबै तऽ अहाँ सब ध्यानसँ सुनियौ। तऽ ई जे छै कन अहाँके पाँति जे छै कन एहि तरहक क्वेश्चन बार बार पूछल जाइ छै उठा कृषक के छी। ठीक छै, चलू क्वेश्चन नंबर 23 के ओर चलू। सीमक लत्ती कथा कोन पत्रिकासँ गृहीत अछि? सीमक लत्ती कथा कोन पत्रिकासँ गृहीत अछि? मिथिला मिहिर, मिथिला दर्पण, भारती, अंतिका। तऽ 23 के जे मित्र सब उत्तर भऽ जायत अहाँके सी यानी कि भामतीसँ। क्वेश्चन नंबर 24, ओछक समानार्थक शब्द थिक? ओछक, तुच्छ, नीच, छोट, उपरोक्त सब। देखियौ ओछक मतलब की होइ छै? तुच्छो होइ छै, नीचो होइ छै, छोटो होइ छै। एहिके लऽ कऽ अहाँके 24 के उत्तर भऽ जायत डी यौ, कथी डी। क्वेश्चन नंबर 25, कुमार गंगानंद सिंहक कृति नहि अछि। कुमार गंगानंद सिंह के कृति देखियौ ओहिमे से 4 गो छै, 3 हुनकर छियै कृति और एगो नहि अछि, तऽ अहाँके निगेटिव माइंडमे लऽ कऽ चलय पड़त। तऽ कुमार गंगानंद सिंहक कृति नहि अछि, तऽ 25 के अहाँके जे उत्तर भऽ जायत कथी भऽ जायत? देखियौ अहाँके मैथिली साहित्य ई छियै हिनकर कृति, जीवन संघर्ष हिनकर कृति अछि, अगलहियो छै, मुदा अधोगति नहि अछि। एहिके लऽ कऽ अहाँके एहिके उत्तर की भऽ जायत? 25 के उत्तर ए सही। ठीक छै, क्वेश्चन नंबर हम 26, मंतेश्वर झा के जन्म स्थान अछि। मंतेश्वर झा के जन्म स्थान अछि मधुबनी, दरभंगा, समस्तीपुर। तऽ 26 के अहाँके उत्तर भऽ जायत मंतेश्वर झा के जन्म भेलनि अहाँके समस्तीपुर में जिला में, समस्तीपुर जिला। ठीक छै, 27 नंबर क्वेश्चन अछि मित्र सब, प्रभास कुमार चौधरी रचना अछि रोना, चिनगी, बाबी, सोहर। तऽ अहाँके यानी कि प्रभास कुमार चौधरी रचना अछि अहाँके बाबी, कथी बाबी, सी उत्तर सही हैत। तऽ चलू क्वेश्चन नंबर 28, डॉक्टर उषा किरण खानक रचना अछि। डॉक्टर उषा किरण खानक रचना अछि सीमक लत्ती, ललका पाग, बाबी, ओवरलोड। तऽ 28 के जे उत्तर भऽ जायत सीमक लत्ती, यानी डॉक्टर उषा किरण खानक रचना कथी छै? सीमक लत्ती। क्वेश्चन नंबर 29, नूतन स्वर कविताक रचयिता छै। नूतन स्वर कविताक रचयिता छै लालदास, गोविन्द दास, सोमदेव, पंडित गोविन्द झा। तऽ 29 के अहाँके उत्तर भऽ जेतै नूतन स्वर कविता रचयिता के छै? तऽ पंडित गोविन्द झा। ठीक छै, क्वेश्चन नंबर 30 यानी कि 30 जे अंतिम क्वेश्चन अछि, एहिसँ पहिले अहाँ सब बता दै छी अहाँ सब लेल एते मेहनत केलहुँ। अगर अहाँ सब चाहै छी जे मैथिलीके पूरा तैयारी करबाक लेल, अगर अहाँके वीडियो पसंद आबै अछि तऽ वीडियो के एक बेर लाइक जरूर कऽ दियौ, और अगर चैनल पर पहिल बेर जुड़लहुँ तऽ चैनल के सब्सक्राइब जरूर कऽ दियौ। ठीक छै, बस अहाँ सबसे एते नहीं विनती अछि और विशेष विशेष कुछ नहीं। और अगर अहाँ सब चाहै छी पूरा तैयारी तऽ चैनल सब्सक्राइब तऽ जरूर करबे करियौ। 30 नंबर क्वेश्चन, मनबोधक रचना अछि विद्यापति, वंदना, जानकी प्रणय, सोहर, बाललीला। यानी कि विद्यापति के जे अहाँके देखिए क्वेश्चन छै, सॉरी मनबोधक रचना अछि, तऽ मनबोधक रचना अछि अहाँके 30 नंबर क्वेश्चन बाललीला, कथी बाललीला। ऑप्शन छै विद्यापति, वंदना, जानकी परिणय, सोहर। ये अहाँके 30 के उत्तर डी हैत। तऽ अहाँ सब अगर पूरा वीडियो देखने है हुनका सबके दिलसँ धन्यवाद दै छी, और एहि तरह अहाँ सब वीडियो को देखैत रहू और अहाँ सब कुछ ने कुछ सीखैत रहू, और हमहूँ प्रयत्न करब अहाँ सबके कुछ ने कुछ सिखाबैके लेल और सीखैके लेल। तऽ